वृद्धे पेंशन टा उठबै छियै कि वोटो देबै? तऽ वोट नहि देबै? देबै ने। हँ। केकरा? केकरा? मोदी के। मोदी के वोट देबै? हँ। मोदी एतऽ मोदी नीतीश कुमार मतलब गठबंधन में छै, नीतीश कुमार के वोट देबै? हँ, देबै नहि तऽ। अच्छा, कथी कथी भेटल है? कहाँ कथू हमरा भेटल ग। किछो नहि? ना, एकटा बूढ़ा बूढ़ा पिलसुम। फिक्स मतलब तय कर देने छै। एकदम तय है। हाँ। हाँ। आ देख सकै छियै जे मतदाता सब एकदम सोचि लेने छथिन जे विधायक जी सब जे छै से जितला बाद करोड़ करोड़ के गमन करबे करै छथि। जिता दै छियै, जिता दै छियै। जखन अहाँके आबै है मुखियो के तऽ पैर पकड़े आ जीत जाइ है तऽ चारि बेर जाइ छियै तऽ एको बेर नहि सुनी। हम बता दिअ, एखन हम नरार गाँव में छै। नरार गाँव में किछु महिला सब हमरा एक साथ जहन बैसल देखा गेलै तऽ हमरा बुझायल जे हिनको सबके चौपाल चलै छै। सहयोगी के कहन कनि नजदीक में हेता आर किछु बातचीत करब। सब भागि रहल छथि। की कहबै चाची, किनका वोट दै के छै एहिबेर? की एहिबेर के इलेक्शन के की माहौल छै अहाँ सबके? ठीक छै माहौल, की रहतै, बड़ बढ़िया, बड़ चिकन है। जहिया सब आदमी तहिया हमहूँ देबै। जतऽ सब आदमी तते अहूँ देबै। अच्छा, की देख रहल छै इम्हर? अथी बिहार के मुख्यमंत्री बने ला दू तीन आदमी जे छथिन से दावा कऽ रहल छथिन। इम्हर से अहाँके की कहै छै, नीतीश कुमार के दावा छनि जे हम मुख्यमंत्री फेर से बनब। इम्हर तेजस्वी जी दावा कऽ रहल छथिन जे हम मुख्यमंत्री बनब। तऽ की कहि रहल छियै? अहाँ जेम्हरे रहबै तेम्हरे हमहूँ आर रहबै। हम सब केम्हरो नहि रहै छियै। जा, तब केना भेल? सब आयल छियै खाली घुमही लए। बौआ, अहाँ सब एलियै काज करे लागे तऽ जे भला मना है तेकरे लए ने हरान होइ छियै। आँय, तऽ अहाँ जे अखन कहबै जे हम फल्ला चिल्ला के देबै तऽ तहीमे हम कर देबै। फल्ला चिल्ला के देबै। इम्हर नीतीश कुमार की सब देलथि हन? वृद्धा पेंशन भेटैया? किछु नहि। किछु नहि देलक? वृद्धा पेंशन नहि भेटैया? बुढ़ा पेंशन भेटैया। भेटैया? 500। ए, आब तऽ 1100। आब देलकै, तीन बेर देलकै 1100। तीन बेर 1100। हँ। तऽ ई सब भेटलैया? 10 हजारियो भेटलैया? नहि। नहि भेटलैया? नहि। अच्छा, किनका मुख्यमंत्री फेर बनेबै? मुख्यमंत्री अहाँ छोड़ू नहीं हो, हमरा सबके सरकार एको रुपया दे है? एको रुपया नहि? एको रुपया नहीं दे, खाली राशन दे 5 किलो, 4 किलो। 4 किलो। अच्छा, अहाँ सबके विधायक जे छलथि हन, ई किछु काज केलथि कि नहि? कुछ नहीं। कुछ नहीं? कुछ नहीं, मुखिया तुखिया कुछ नहीं, कोई सिवाय कुछ नहीं केलकै। फेर से ठाढ़ भेलथि हन। ठाढ़ हेतै तऽ एहिबेर जीतबे नहि करतै। हमरा सबके एको गो रुपया नहि देलक। एहि बेर विधायक नहि जीतता? नहि। एहि बेर मतलब किछो काज नहि केलक? नहि, नरेंद्र मोदी नहि जीततै एहिबेर। आँय? नहि जीततै नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी कथी देलकै हमरा सबके? गरीब के कथी देलकै? आ वोट ले हरा दे, वोटो नहि देबै हमसब। किनका देबै वोट एहि बेर? हम केकरो नहि देबै। एक वोट पर लेबै 50,000 रुपया देतै, तीन गो वोट। अच्छा, एक वोट पर 50? 50,000। तीन तीन गो वोट पर 1.5 लाख। 1.5 लाख। एकदम फिक्स मतलब तय कर देने छै। एकदम तय है। हाँ। आ देख सकै छियै जे मतदाता सब एकदम सोचि लेने छथिन जे विधायक जी सब जे छै से जितला बाद करोड़ करोड़ के गमन करबे करै छथि। जिता दै छियै, जिता दै छियै। जखन अहाँके आबै है मुखियो के तऽ पैर पकड़े आ जीत जाइ है तऽ चारि बेर जाइ छियै तऽ एको बेर नहि सुनी। मतलब आबै से पहिने आ जीते से पहिने चारि बेर पैर छुबै छै। पैर छुबै। आ जाइ छै चारि बेर तऽ नहि आ टोकै। चारो बेर जेबै तऽ एको बेर घुरि कऽ नहि आयत, की भेलै नहि भेलै। और हम किछु लोग सबसे बात करब। अहूँ सब वोट गिरबै छियै? अहाँ सब नहि गिरबै छियै? इम्हर बात करब। देखियौ, ई सब अहाँके पब्लिक के जे मूवमेंट छै से की कहबै? किछु नहि कहबै? भागि कऽ रहल छै। रुकियौ ने। अहाँ सबके 10,000 भेटलै ये? नहि भेटलै ये? आ देख सकै छियै जे बहुत लोग छथिन आ बहुत आदमी माइक पर नहियो बाजै छथिन, लेकिन सहयोग के कहबनि कनि कैमरा घुमा देथिन। सर, की कहबै भैयारी, किनका एहि बेर वोट दै के छै अहाँ सबके? देखियौ, हमरा सब एकर कोनो सोचने तऽ नहि छियै। जे अच्छा काम करै छै ओकरा सपोर्ट करबै। जे अच्छा काम करै छै। अच्छा, एखन विधायक छलथि हन अहाँके विनोद नारायण जी, की काज सब केलथि? जी, एखन तऽ ओ काज कुछ केलथि है, हम जे नहि छै नहि केलथि है। रोड और थोड़ा बहुत बनेलक है। देखियौ, आब पब्लिक के ऊपर छै जेकरा सपोर्ट करे। विनोद नारायण झा फेर एहि बेर खड़ा भेल छथि। आब पब्लिक सबके ऊपर छै जे आब देखियौ, अगर सपोर्ट करै छै तऽ फेरसँ हाथ मिलत ओकरे। की कहबै बूढ़ी, वृद्धे पेंशन टा उठबै छियै कि वोटो देबै? तऽ वोट नहि देबै? देबै ने। हँ। केकरा? केकरा? मोदी के। मोदी के वोट देबै? हँ। मोदी एतऽ मोदी नीतीश कुमार मतलब गठबंधन में छै, नीतीश कुमार के वोट देबै? हँ, देबै नहि तऽ। अच्छा, कथी कथी भेटल है? कहाँ कथू हमरा भेटल ग। किछो नहि? ना, एकटा बूढ़ा बूढ़ा पिलसुम। बूढ़ा पेंशन, बूढ़ा पेंशन भेटलै हन, और किछो नहि? नहि, कहाँ कथू भेटल ग। हैं? किछो नहि। खाली खाली बुढ़ा पिलसोमे भेटल ग खाली। हाँ, कहियौ ने। बोल लगा दियो, कथी कहे, पोखर झाखर या पवन करे ला नहीं है। सरकार के जमीन से घाट में रहा दे, कोई पवन तिहार करबी तब ना बुझबे सरकार। हाँ, जे मतलब पोखरि छै लेकिन घाट नहि छै। घाट नहीं नहीं, वह थाल कादो पड़ल है, ओहिमे हेतै पबनी? अखन नौवाइ बौआइ छी से कतऽ जाउ पबनी कर? विधायक के पर कोनो ध्यान नहि छै? नहीं, किछु ध्यान नहि। रोड सड़क नहि छै, टूटल फटल ओ घर मारे धिया पुता खून ई तऽ खतरा। हाईवे बनि गेल ई रोड अहाँ सबके। तऽ तहन धिया पुता मरैया पिचाइया कि नहि? माल जाल खतरा भऽ जाइ है, बकरी पशु खतरा होइ है। कतौ ब्रेक नहि देने है। ब्रेकर नहि देने छै? नहि देखै छै। की कहबै बुढ़ी? हमरा कथी कहबै, हमरा आरके बहुत बुढ़ा पिलसुम तऽ मिलल ग, आ आर एकटा कोनो चीज नहि। नहि नहि। अहाँ सब उम्र बिता देलियै, अहाँ सबके बहुत नेता के देखलियै, बहुत मुख्यमंत्रियो के देखलियनि, कम से कम तीन चारि टा मुख्यमंत्री के देखलियनि। केहन एहिमे नीतीश कुमार केहन लगला, हुनकर लालू जी केहन लगला? देखलियै तऽ घरमे। हाँ, की कहबै, किनका एहि बेर बनेबै मुख्यमंत्री? हम्म? किनका मुख्यमंत्री बनेबै? किनका? नीतीश कुमार बनतै। नीतीश कुमार एकदम ठानि लेने छियै? हैं? और किछु कहियौ ने। एक मिनट रुकू ने, एकटा बात और पूछे के ये। विनोद जी अहाँके विधायक छथि बेनीपट्टी से, और ई क्षेत्र जे छै से बेनिएपट्टी विधानसभा मे छै ने? हाँ हाँ। हैं? तऽ की कहबै, विनोद जी की की केलखिन, की सब हुनका, कोन आधार पर अहाँ सब फेर से वोटिंग करे के अथी कऽ रहल छियै? एखन तऽ किछु नहि भेलैया। अखन किछु नहि भेलैया, तऽ फेर हिनका एहि बेर अहाँ सब कोन स्तर पर राखि रहल छियै? देखियौ की होइ छै। सएह छै। आ नया इम्हर अहाँके बहुत आदमी सब निर्दलीय सेहो ठाढ़ भऽ गेल छै। निर्दलीय वाला, निर्दलीय वाला के देखे। की कहबै चाचा? के कनि इम्हर आबि जाउ, सड़क छोड़ू। के करे? की कहबै, अखन चुनावी माहौल छै। चुनावी माहौल में अहाँके सब जे छथिन से अपन अपन दावा वादा कऽ रहल छथिन। सब कहै छथिन जे हम अहाँके गाँव गाँव में जे छै से पूरा सड़क बनवा देब, बिजली लगवा देब, घर घर नौकरी देब, घर घर, बहुत तरहके वादा विवाद चलै छै। तऽ हमसब सर्वे करै छियै, एकटा पत्रकारिता के माध्यम से पब्लिक ओपिनियन लै छियै, केम्हर माहौल छै? हमरा ख्याल से तऽ अखन के टाइम में जे नीतीश और मोदीए ठीक छै। नीतीश और मोदी? हमरा ख्याल से। बाकी जे छै देखियौ, अहाँ आरके जेना बुझाय। हमरा सबके की बुझाय? लेकिन हमरा लिए आ दुनिया के लिए मोदी छै। अच्छा, बात भऽ जाइ छै ने जे मोदी अहाँके ओतऽ शीर्ष नेतृत्व के बात करै छै। ठीक छै, अहाँके लेल नीतीश कुमार शीर्ष नेतृत्व के मुख्यमंत्री पद के बात होइ छै, स्थानीय विधायक सेहो ने नीक हेबाक चाही। तऽ मोदी के नाम पर कुत्ता के गर्दन में रस्सी बान्हि देतै तऽ वोट दऽ देबै? नहि, से कैला देबै? से नहि ने देबै। तऽ विधायक किनका अहाँ चुनबै? अब देखियौ, आबऽ वाला समय के बात बता, अखन हम की कहू? अखन नहि कहि सकै छियै। चलू, देखा देख सकै छियै जे बहुत लोक छथिन, लेकिन अहाँके किछु खास करके बूढ़ी सब जे कहलखिन हन, तऽ हिनको सबके कहना जायज छै जे पोल के एकटा मुद्दा एतऽ से आयल जे बिजली नहि छनि, दोसर बात जे ई सड़क के बैरिकेडिंग के अहाँके आयल। की और किछु कहबै? आब कथी कहबै? घर दुआरि मिलल छै कि नहि? ई चलो ने देखा दिअ जाइ छियै। हाँ। चलो ने देखा दिअ केहन घर है। एकटा कुत्ता ढुकै है, नरिया ढुकै है हमरा घर में। अहाँ घर में कुत्ता नरिया ढुकै हाँ। छै? कुत्ता नरिया ढुकै है हमरा घर में। तऽ मुखिया के किछु कहलियनि कि हम मुखिया के कथी कहिए? मुखिया कोनो हमरा बना देलक हँ? हमरा आरके देलक हँ? नहि? नहि। अच्छा, विधायक जे एखन विनोद नारायण झा छथि, ओ जे मतलब कहै छथिन फेर से हम जीतब, तऽ की सही में ओ जीत जेथिन? आब से हम क्या नहि गेलियै। से नहि, अहाँ हुनका हुनको लग कहियो चर्चा केलियै कि नहि? घर दुआरि तऽ ओहो सब दै छथिन। हाँ, तऽ देखै नहि है। देखियौ ने केना है के छै, कुत्ता नरिया ढुकी हमरा घर में। चलू ने देखा दूगा। हाँ, चलू ने देखा दूगा। अच्छा बूढ़ी, कतेक रुपया वृद्धा पेंशन भेटल है? 1100। 1100 भेटल? हाँ, ये दू बेर सौ। कथी कथी के लिए ओहि पाई के? पाइ के कथी करबै? तेहन दुख भगवान देने से ओहि दुखे नहि जाय, ओहि टांगे ने। बीमारी के ठीक करबै छियै? हाँ, बीमारी के ठीक करबै। बेटा पुतोह इलाज कराबै कि नहि? नहि, एकोटा पाइ नहि देलक बेटा पुतोह कहियो नहि। बेटा पुतोह नहि इलाज? नहि नहि। ओ ओएह 1100 से करबा? हाँ, 1100 रुपया अपने जते कमाइने छलियै से सबटा लगौलियै। जे बेटा पुतोह एकोटा पाइ नहि हमरा देलक। नहि देलक? नहि, एकोटा नया नहि देलक। एकोटा नहि? नहि, 1 लाख रुपया अपने अपने कमा के लगौलियै। अपने कमाइ छी? अपने कमा। कोन काम करै छी? धान रोपै छी। कथी करबै? धान कमाइ छी, धान रोपै छी। आब कथी करबै? आदमी बैठल छी आ घरमे धान काटब भऽ गेलै। तऽ मतलब धान काटै छै, धान रोपै छै, एतबी कमाइ कऽ के जमा कऽ लै छै 1 लाख? हँ, जमा करने छलियै बहुत बहुत दिन के कि वही ना। और ओहिसँ अपन इलाज करा रहल छी? हँ, अपने। आब सरकार तऽ अहाँके 1100 रुपैआ दऽ रहल छथि वृद्धा पेंशन, तकर बाद बहुत रास फैसिलिटी सब देलथि हन, बिजली बिल सेहो नहि लागैत हैत कि लागैया बिजली बिल? हँ, बिजली बिल तऽ है लागल। लागैया बिजली बिल? आ ओ दुइये बेर से तऽ दै है का सरकार 1100 के, नहि तऽ 400 के दै छै। 400 दै छलै। तऽ 400 दै छलै। अच्छा, वोट केना करबै? वोट केना करबै? वोट केना करबै? वोट ओहिना मोदी सरकार के देबै कि केकरा? अथिये से खीबै है का, कथी कहै छै? कमाइ खाइ छियै मोदी के। आ वोट देबै केकरा? बूढ़ा पेंशन अथी चावलो दै। वएह देतै केकरा? चावलो दैया। हँ, तऽ के दै है? अच्छा, पहले से ज्यादा सुरक्षित महसूस करै छियै कि नहि? कियाकि पहले के लोग कहै छथिन जे पहले जंगल राज छलैया, बहुत तरह के बात विवाद आबै छै जे मतलब लड़ाई झगड़ा फन्ना चिन्ना। उहे याद, उहे हुनके जमाना के याद निको रहै छलै। आब तऽ चिकन चिकन खाइ है, चिकन चिकन बेमारी है। मतलब चिकन चिकन हाँ, खाइ? चिकन चिकन खाइ छै, चिकन चिकन बेमारी है। अच्छा। तऽ हमरा सबके जे है से नहीं नरार नरार दिसन जे भी कुछो सुविधा होवे है सरकार के तरफ से, से नरार के नरारे में रह जाए है, अम्हर जे है उम्हरे रह जाए है, बुझली कि नहीं? बशर्ते बीच में हमरा सबके ई जे टोल है, टोल के लिए कोनो स्कूल अहाँ देखलिएगा घुरि कऽ? नहीं देखलिएगा। हमर बच्चा एहिया से 2 किलोमीटर दूर जेतै पढ़ऽ लेल, आँय कहू तऽ ओहिया से 1 किलोमीटर उम्हर जेतै पढ़ऽ लेल, ओहि मेन रोड छै। हमरा खुदा ने खास हमरा बच्चा सबके कोनो एक्सीडेंट या कोई अथी भऽ जाए, कोई सरकार कोई विधायक लेतै, एकर जवाब देतै? उएह दुआरे ने मानि लिअ ओहन आदमी के चुनी जे अपन काज करे। यौ सरकार, हम सब तऽ सबके चुनै छियै, लेकिन कोई एहि बेर वोट, एहि बेर वोट देबाक छै कि नहि देबाक छै? वोट तऽ देबै, वोट के लिए नहि देबै? वोट देबाक। वोट देबै। हुनके देबै वोट। फेर हुनके देबै? तऽ काज केलथि या नहि केलथि से बात नहि छै। ई काज कर केना ने केना ने ओहो में जे है के वोट देबै। नहीं, मोदी सरकार नहीं, ई बात करै छथिन विधायक के। मतलब कि वोट देबै, लेकिन वोट देला के बाद हमरा और के सुविधा मिलना चाहिए। सुविधा मिलबाक। हाँ, बस। देख सकै छियै जे मतदाता अपन वोट देबे टा करथिन। हाँ। मतदाता कतौ वोट से वंचित नहि छथिन, लेकिन बात आबै छै जे एतुका विधायक, एतुका मुखिया, एतुका सांसद, एतुका जे स्थानीय जनप्रतिनिधि होइ छथिन से कम से कम आम आम जन के दर्द बुझथिन। बात सही कहलखिन जे मानि लिअ स्कूल के लेल ई छोट छोट बच्चा सब जे छै से बहुत दूर जाइ छै। भगला के कतऽ जाइ छै पढ़ै लए? कतऽ जाइ छै पढ़ै लए? कतऽ जाइ छै? आँय? ई सब देख सकै छी, छोट छोट बच्चा सब अहाँके दूर जाइ छै। कतऽ जाइ छै पढ़ै लए? पुस्तकालय पर। आँय? पुस्तकालय पर। पुस्तकालय पर कतेक दूर छै? 2 किलोमीटर दूर। 2 किलोमीटर दूर छै? हाँ। आ कथी से जाइ छै? पैदले? हाँ। आँय? हाँ। ई मेने रोड दऽ कऽ? हाँ। तऽ ओरिया के चलिए, रास्ता सब कनिक अथी छै। और ओतऽ स्कूल में पढ़ाई होइ छै कि नहि? होइ है। आँय? होइ। होइ छै ने? लग में स्कूल नहि छै। हाँ। आब देख सकै छै छोट छोट बच्चा सबके सेहो दर्द छै। तऽ हम खास कऽ के विधायक जी के सेहो आग्रह करबनि जे एक बेर कनिक आबि कऽ, एखनो इलेक्शन के समय में आबि कऽ कनिक एतऽ आबि जइयौ और कनिक बात कऽ लियौ, कम से कम आश्वासन तऽ दियौ। और ओतबी ने, आश्वासन दै से पहिने सोचि कऽ आयब, नहि तऽ एतुका आदमी बौखलायल सेहो छथि। तऽ विशेष अहाँ सबके आग्रह करब जे वीडियो के शेयर कऽ दियौ अपन कमेंट बॉक्स में। टोल में जे है से कोनो महिला से पूछ लियौ तऽ विधायक के नाम की है? की नाम छै विधायक के? बताउ। की नाम छै विधायक के? केकरो विधायक के दर्शने की नाम नहि छै? विधायक एबे नहि करै विधायक। विधायक के की नाम यऽ? बुझली कि यहाँ ना गेलियै। की नाम छै चाची विधायक के? विधायक हम नहि चिन्है छी। विधायक के नहि चिन्है छियै? तू सब पढ़ै छै, विधायक के चिन्है छै? अखने क्यों पूछता जे तोरा एरिया के विधायक छै, नहि बतेबै। देख सकै छै बेनीपट्टी विधानसभा अंतर्गत लोग विधायक के नामो नहि चिन्है छै। इएह छै दुर्भाग्य। एतऽ जनप्रतिनिधि के नाम लोग बस इलेक्शन टाइम में वो छाप देख के बुझै छै जे फन्ना छाप पर फन्ना ठाढ़ भेलै, और ओना लोग चिन्हबो नहि करै छै। तऽ इहो छै दुर्भाग्य। विशेष वीडियो के शेयर कर दियौ। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी शक्ति। विनोद नारायण झा।